आब हमसभ निकलि गेल छी एतऽसँ नेपालके लेल। आओर फोटोके माध्यमसँ अहाँ सबके हम पोस्टके जरिए बताए देलहुँ कि नेपाल हमसभ आयल छलहुँ हेँ कुल देवताके दर्शन करऽके लेल। तऽ हमर सबके जे धर्मराज छथिन ने, हुनकर जे मेन गहबर छै से छनि नेपालमे परोल गाँवमे। जनकपुरसँ 15सँ 20 किलोमीटरके आसपास दूरी हेतै, ओतबे दूरी पड़ै छै आओर एहिठमन मेन गहबर छै। तऽ हम तऽ अहाँ सबके बतेनहे छी जेना जे अंशके उपनयन हुअवला छनि आब जल्दिए, डेटो बतायब अहाँ सबके कनिक दिनमे। तऽ ओहि लेल हमसब नेपाल जे छै से जा रहल छी। तऽ भनसार तनसार कटा लेलहुँ, किएक तऽ नेपालमे भनसार लगबे करै छै। आ ओकर बाद जे छै से हमसब नेपाल जाइके लेल निकलि गेलहुँ। चेकिंग होइ छै तकर बाद तऽ जे छै से विचार ई भेल छलैए जे उपनयन सबके जे विध वाध या जे भी प्रोसेस छै ओ शुरू हुअसँ पहिले एक बार जे जाकऽ धर्मराजके गहबरमे हाजरी लगा आबी, हुनका कहि अबियनि जे सब चीज नीकसँ हुए। किएक तऽ बीचमे बहुत परेशानी भेल, पप्पाजीके तबियत खराब, माँके तबियत खराब, तऽ ओहि सबसँ सब चीज बहुत नीक केलथि भगवान। तऽ देखियौ, पहुँच गेल छी हमसब जे धर्मराजके गहबर छनि ओतऽ। आओर ई छनि स्थान। आओर जहने एतऽ एलहुँ तऽ देखलियै पूरा मेघ लागल छै आओर पानि हुअवला छै। अपना सब दिस तऽ बिल्कुल आइ माहौल नहि छलै। आओर फेर ओतऽ पोखरिमे हमसब जाकऽ पहिले पयर धोलहुँ, किएक तऽ कहै छै कोनो भी भगवती भगवान या जे भी स्थान धर्म स्थल जाइ तऽ सबसँ पहिले ओतऽ पयर धोबाक चाही। तऽ ओतऽ हम अपन जे छै से पयर तायर धो कऽ सबगोटा हाथ पयर धोलहुँ आओर जे छै से शुद्ध भऽ कऽ माथपर पानि तानि आब लऽ लै छी। आओर लेलाके बादमे जे छै से फेर गहबरके अन्दर प्रवेश करब। पूजा तऽ एहिठमन किछु विशेष होइ नहि छै, बस जाकऽ गोर लागू। तऽ एहिठमन हमहूँसभ जे छै धो कऽ आओर गोर लागै छलहुँ। माँ कहने छलखिन हेँ जे एहिठमन एना किछु पूजा तऽ करऽके नहि रहै छै, पण्डिते जी पूजा करै छथिन ताहि दुआरे। तऽ बस एतऽ गुलहर फड़ल फड़ल छलैए तऽ ओ देखलहुँ। अंशके देखियौ, जतेक घण्टी एहिठमन बढ़ल छै सभटा घण्टी ओ बजेलखिन हेँ टोटल। एतऽ दुनू बाप बेटाके देख लियौन एहिठाम घण्टी बजाबैत बजा बजा। हमरा सबके पहुँचैत पहुँचैत 3:30 4 भऽ गेल छलै, तऽ गहबर खुलि गेल छलनि हेँ। तऽ हमसब राजनगरसँ निकलले छलियै जे छै से 12 बजेके आसपास, ताहि दुआरे। आओर मधुबनीसँ राजनगर आबि गेल रहै, एतऽसँ जे छै से हमसब आबि गेल छलियै नेपाल। तऽ ओकर बादमे वापसीमे अगर समय रहतै तऽ जनकपुर दर्शन करैत तहन निकलऽके एहन प्लानिंग छै। तऽ बस सबगोटे पहुँचलहुँ, गोर लगलहुँ। आओर गोर लगलाके बाद जे छै एहिठमन से हमसब जहन ओतऽ पहुँचलियै तऽ ई भेलै कि जे आब गोर तोर लागी, किछु करऽके नहि छलै, बस एतऽ प्रणाम कऽ कऽ अन्दर प्रवेश करलहुँ, गोर लगलहुँ। आओर पपाजी कहलखिन जे एहिठमन भगवानके लगमे किछु पाइ राखि देबऽ लए। आओर हुनका सबगोटासँ गोर लागि कऽ प्रार्थना केलहुँ जे सब चीज खूब नीकसँ हुए ताहिके लेल। आओर जे छै से देखियौ, अहूँ सब प्रणाम करू धर्मराजके। कहै छनि जे कहै छथिन से मनोरथ पूरा होइ छै, तऽ जरूर अहूँ सब प्रणाम कऽ लिअ। आओर आब तऽ हमसब जल्दी जल्दी विदा भऽ गेलहुँ, किएक तऽ देखलियै जे मौसम बहुत खराब भऽ गेल छलै, खूब बिजलौका सब लौकै छलै ताहि दुआरे। आओर अंशके देखियौ, मक्खी ओतऽ तते छै, डरा कऽ घण्टी केना बजा रहल छै, हँसियो लागै छलै। इम्हर आबैत आबैतमे खूब वर्षा हुअ लागल। हमसब जनकपुर पहुँचलहुँ, जल्दीसँ दर्शन केलहुँ, प्रसादी लेलहुँ। आओर एहिठमन पप्पा जे छै से धूमन सब खरीदऽ लगलखिन। नेपालमे जे छै से धूमन खूब रास भेट जाइ छै, तऽ एतऽ आसानीसँ कीन सकै छी। तखन घरमे काज तऽ छै, एनाहुओ धूमन सबके काज होइ छै, तऽ ताहि दुआरे जे धूमन किना गेल। आओर नाश्ता कऽ कऽ हमसब हल्का एतऽसँ विदा भऽ गेलहुँ हँ वापसीके लेल।